एकटा गीत आयल रहे ऐसे 2 साल पहले, 3 बजे भोरहरिया में। सुनने हो एमे सब गोटे? और ई गीत के लेकिन नहीं है सुनी तो ठीक। ई गीत के धुन हमरा बड़ा नीक लागल, तो हम राधे भाई के कहली, नहीं पर मैया के गीत लिखियो, लिख के देखियो। हम गेलिए और काफी पसंद कयल गेलै हमरा आवाज में। सुनाबी? हाँ, कि फूल लोढ़ी लेबै जाकर भोर के नहरिया में, फूल लोढ़ी लेबै जाकर भोर के नहरिया में, हाँ हाँ, भोर के नहरिया में, ओहो, भोर के नहरिया में। ई बीच में कथी ला बौआइ छै? ए नारियल, ए नारियल, ए नारियल, ए नारियल, ए दोनों हाथ हरी हरी।